नमस्कार, प्रणाम, स्वागत है अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा उपस्थित छी और अपने सबके बता दी जे दिनांक 30/8/2020 से 7/9/2020 तक यानी 9 दिनक इंद्र पूजनोत्सव के बहुतो जगह आयोजन कयल गेल अछि। आ कोरोना के संकट जे एखन चलि रहल छै ताहि के समय में बहुत सादगी से एकर आयोजन भऽ रहल अछि। ताहि में मधेपुर संगत चौक पर विगत कतेको वर्ष सँ जतऽ संगत चौक स्थित इंद्र भवन में इंद्र पूजनोत्सव के सेहो आयोजन होइत छल। ओना तऽ हर साल एहिठमा बहुत हर्षोल्लास के संग एहि पूजा के आयोजन होइत छल, मेला के संग आयोजन होइत छल, मुदा कोरोना महामारी के देखैत केवल विधिवत पूजा पाठ के एहि साल कमिटी व्यवस्था केलनि हेँ। आ दर्शन के लेल सेहो सुंदर व्यवस्था अछि जे एक एक आदमी कऽ के पूजा पंडाल में जाय आ दर्शन करे, जाहिसँ सोशल डिस्टेंसिंग के पूर्णतः पालन होय, कोनो तरह के भीड़ पूजा स्थल पर नहीं जमा होय, तेकर जे कमिटी छथि से तकर पूरा ध्यान जे छै से राखि रहल छथि। पूजा कमिटी के अध्यक्ष विपिन नायक, कोषाध्यक्ष लखन नायक, संतोष साहू, विनोद मंडल, सदानंद मंडल, मक्खन शाह, कृष्णदेव दास, पंडित सुमन झा, संतोष राय पुजारी एवं अन्य पूजा कमिटी के सदस्य सबसँ जहन हमरा सबके गप भेल तऽ ओ सब कहलनि जे एहि पूजा के सफल बनबे के लेल ई सब पुरजोर कोशिश में लागल छथि जे कोनो भी तरह के कोनो भी परेशानी लोग के दर्शन करबा में नहीं होई। खास कऽ के जे सोशल डिस्टेंसिंग पर ज्यादा ध्यान कमिटी के सदस्य के द्वारा देल गेल अछि। अपने सब देख सकै छी जे कोना पूजा विधिवत भऽ रहल अछि, नहि कोनो भीड़, नहि कोनो तरह के मेला, बस किछु एका दुका लोग बेरा-बेरी दर्शन करे के लेल अबै छथि आ दूर से पूजा कऽ के जाइ छथि। पूजा पंडाल में मात्र पुजारी आ किछु कमिटी के सदस्य छथि जे हर तरह से व्यवस्था पर अपन नजरि देने छथिन जे कोनो तरह के समस्या जे छै से पंडाल में कोनो भीड़ भाड़ नहीं उत्पन्न भऽ जाय, जाहिसँ किनको कोनो तरह के कठिनाई के सामना नहीं करऽ पड़े। कोरोना काल में एहन तरह के व्यवस्था केनाइ बहुत नीक गप। और अपने सब देखलहुँ जे कोन तरह से एहि बेर बिल्कुल सोशल डिस्टेंसिंग के ध्यान में रखैत जे कोरोना महामारी से पूरा देश जे छै पूरा विश्व कहिए त्राहिमाम कऽ रहल छै, तऽ तकरा देखैत कोन तरह के एहिठमा व्यवस्था कयल गेल अछि एहि पूजा के लेल। और खबर के संग लगातार बनल रहे के लेल देखैत रहू मिथिला 24/7। जो चैनल के एखन तक सब्सक्राइब नहीं केने तऽ चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। वीडियो नीक लागैत हुए तऽ लाइक करी, शेयर करी, कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में जरूर लिखी। एखन के लेल बस एतबी, हम हरिशंकर झा विदा लेबऽ चाहै छी। पुनः उपस्थित हैब किछु नव खबर के संग, तावत तक देखैत रहू मिथिला 24/7।